झाड़ा लागि गेलै कसके। बाप बाप, कते खर भए गेलै। झाड़ा लागि गेलो। झाड़ा लागल तो जो ना भागले खेत में। टॉयलेट में चल दिए। अरे टॉयलेट में भागि लियो। टॉयलेट में? हो। अब भर जाती तब चल, खेत में गया। टॉयलेट में हगी अब कहा आदमी लोग सब बच्चा अगरबत्ती से पूजा करै छी टॉयलेट के, ई टॉयलेट में हग जाए भरती तो साफ करे यही। आब बुझाइ के कहाँ लोग भेले। वाउ, कति राम्रो ठाउँ छ हैन? एउटा सेल्फी लिइहाल्नु न। ठिकै छ रे। ल भइहाल्नु भयो। ल हेर्नु। कते बढ़िया लगै। ए छ्या छ्या, के गरिरहेछ यो? त खुला मुक्त क्षेत्र हो, अनि अहिले पनि यस्तो भइरहेछ फिल्डमा। छ्या छ्या, you bastard nonsense. छ्या छ्या छ्या, you bastard nonsense. ए, यता आऊ त, यता आऊ त, छिटो आऊ त, छिटो आऊ। दिमाग छैन तिमीलाई? थाहा छैन यो कुन ठाउँ हो? कसरी थाहा छैन? यहाँको मान्छे होइन तिमी? नहीं, हम तो यही के। अनि कसरी थाहा छैन? अनि के गरिरहेको थियो यहाँ? ए ई आइया। हजुर? खेले छलिया। खेले छलिया? हां, क्रिकेट खेल छलिया। कति खेले छलिया? तिमीलाई थाहा छैन यो कुन ठाउँ हो? नहीं, हमरा नहीं थाहा। किन थाहा छैन? हमरा त नहीं मालूम। हेर्छौ तिमी? के? देख्छौ? के? केही? ए चश्मा वाली ना निकाल। इडियट बास्टर्ड, बुझ्यो अब? बुझ्यो? चश्मा होपलेस। जा तुमने भैया के बोला ले। के गर्छस्? के गर्छ तिम्रो भैया? जा बोलाएर लास के गर्छ। हामीहरू यहीँ बस्छु ल, जा। के मरल तू? चश्मा वाली चोरी पर मारने का। एहन मजा झाड़ा ना फिरती बाहर। चोट लगे तुझको तो दर्द मुझे होता है, आँख तेरी छलके तो दिल ये मेरा रोता है। भैया वाह भाई, चल चल, उयो मरल कमरा। आउन देऊ, आउन देऊ। चोरी मरल का चश्मा वाली चोरी, ये चोरी चश्मा वाली मरल कमरा। कहाँ मारली एकरा? हो, मैले कुटे। कैला? यहाँ किन दिशा गरिरहेको थियो त? खुला मैदानमा यहाँ दिशा त गर्ने यहाँ त डुल्ने घुम्ने ठाउँ हो यो नि। कति अहेँको बापको जमिन सबै छ? मेरो त छैन। अनि तपाईँको छ? तपाईँको छ? हमर नै सब गोड़ामे तपाईँको झाड़ा छ? पूरा गाउँको लोग झाड़ा अनि बडे बडे सब अनि झाडा टोयलेट फिर्छ। छैन घरमा? टॉयलेट है। अनि कसरी यहाँ दिशा गर्नुहुन्छ त? कोही पूरा गाँव में कोई न झाड़ा फिर्छ टॉयलेट में। किन? सब बाहर झाड़ा। किन? पूजा गर्छ हम सब। पूजा गर्नुहुन्छ? अँ। अनि यहाँ दिशा गर्नुहुन्छ? अँ त। डर लाग्दैन तँलाई? कैला? डर लाग्दैन? कैला? फेरि कुटु म। कैला? फेरि कुटु ए म। ए ए, चश्मा वाली। म फेरि कुटु। चश्मा फोड़ देबो। साँच्चीमा? चश्मा अँ, फोड़ फोड, देबो। फोड त, फोड त। चश्मा फोड़ फोड त। देबो। मारबी यहाँ एकरा? हजुर, म कुट्छु, फेरि कुट्छु म। और ऊपर मतलब उल्टा चोरबा चोरी करे, उल्टा अँ। सुना चोरी करे। त्यस्तो कुरा छैन यहाँ, तपाईँलाई थाहा छ? के एउटा कुरा थाहा छ तपाईँलाई? कथी? कि यहाँ दिशा गरेपछि के हुन्छ, कतिलाई रोग लाग्छ खुलामा दिशा गर्दा? ए, खुला में झाड़ा फिरती त रोग लगतै। हजुर, रोग नहीं लाग्छ। लगता है? मक्खी जो मक्खी बैठी या खाना उना पर बैठी त कति रोग नहीं लगे है? माखी हैं? माछी खाना पर बैठ। हजुरलाई माइन्ड छ कि छैन? माछी के जिम्मेवारी हम अनपढ ले। गवार हो हजुर। कसरी बोलिरहेछ? हजुर अनपढ गवार हो, पढे लेखेको छैनौ। ए, 9 में 2 बेर फेल हो नानी बात। चश्मा 9 मा वाली। 2 बेर? हाँ, हो नानी बात। छ्या, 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 कस्तो छ हजुर? मलाई घृणा लाग्छ हजुर। आ, चश्मा फोड़ देबो हम अहाँके की। मेरो चस्मा? हाँ। फोड्नु त। लड़की छी, लड़की ना। एकचोटि फोडेर हेराउनु, तब म के हेराउँछु तपाईँलाई। एउटा कुरा थाहा छ हजुरलाई? कथी थाहा छ? म चाहियो भने नि हाँ। दुई दुईजनालाई अहिले जेल पठाउन सक्छु। जेल? हजुर। जेल का दिन। जेल हमर बाबा रहले जेल में की। ए, कति बेला, कति बेला, कति बेला? सुन्नु त, यता सुन्नु त। हजुर। खुलामा दिशा गरिएको थियो होइन हो। यो केटा? अनि मैले सम्झाएँ कि यहाँ दिशा नगर्नु, यहाँ बुल्ने ठाउँ छ, डुल्ने ठाउँ छ, यहाँ घुम्ने ठाउँ छ होइन, यहाँ मानिसहरूलाई रोग लाग्छ। अनि मलाई नि भन्छ कि चस्मा फोडिदिन्छु म। ए, साँचो बात त कहै छै त बुझिन। कथी? टॉयलेट पर त माछी बैसै छै। हाँ। आ उ माछी कतऽ जाइ छै? भात में जाइ छै। हाँ। आ उहे भात में जाइ छै त लसैर फसैर दै छै। हाँ। आ उ जो भकैस भकैस के खाइ छै, ओहि से त रोग फैली छै। त एगो बात का तो हम केना बुझली जे माछी हाँ झाड़ा पर बैठी छै उहे माछी जाके हमरा तोरा खाना पर बैठी छै से हम केना बुझली? फेर तू ओतबे बात पर जाइ छै। उ माछी अमेरिका से अबै छै, लंडन से अबै छै कि एही समय के रहै छौ? माछी एहि पर से एहि पर करैत रहै छौ। अयो तो उ गुह लगा के जाइ छै भात। हाँ आब बुझलो, तू लसैर फसैर दैत रहै छै। आय हो। हाँ। ऐसे कौन कौन बीमारी होइ है? जॉन्डिस, जे डायरिया भऽ जाइ छै आ पेट झड़ी सब नहि होइत रहै छौ, हाँ। ओही से होइ छै आ ओही से सब रोग फैली छै। आब ए, दिमाग खुल्यो। मेन कारण बुझलो? पेट झड़ी खुल्नु सब भयो अब दिमाग हाँ। हजुरहरूलाई? आब बुझि गेलो? मलाई नै भन्नुहुन्छ कि यस्तो गर्नु हुँदैन। ए, माफ कर दू की, माफ कर दू। गलती भऽ गेल हमरा सबसे। बुझ्नु भयो कि खुला भाइ खुलामा दिशा गर्नु हुँदैन? सहिए बात कहै छी रे। रे तोरा तो महीना में 13 दिन तऽ पेट झड़िए पकड़ हाँ। रहै छौ न? हाँ। आ जते ढोआ जेबै ओहिमे तोरा में लगबै छियौ। हाँ। टॉयलेट साफ करे में कते ढोआ लगतै? हाँ, इसमें हम टॉयलेटे में ही गेले। तोरे वजह से मैं एलियो, तोरा कहलियो जाइ छी टॉयलेट, अरे भाई जो जो ये जो हम अगरबत्ती से पूजा करब। हम केना बुझियै? कहै छै गाँव में सब तऽ ओहिना करै छै, टॉयलेट बना लेले आ सब दिन अगरबत्ती देखबै छै टॉयलेट। गाँव के बात छोड़ा, अपना सब सुधरबो ना तो अपना सबसे देखला से दोसर आदमी सुधरतै, दोसर से दोसर सुधरतै, ओनाहिते ने अपना सबके गाँव सुधरतो। ए यानी कि अपना सब लेट्रिन में टॉयलेट करबी? हाँ, अपना सब में बदलाव लाबे पड़तो। सही समाज सब सुधर जेतै। हाँ देखो, अपने लाज लगतो ओकरा सबके कि फलाना अथी में टॉयलेट में झाड़ा फिरी है। ई सहिए बात कहै छै रे। हाँ। आ बाहर में झाड़ा फिरी छी न, हाँ। लोग सब कथी कहै छै? देखी न केना है न गाड़ी में, गाड़ी पर लाजो लगैत रहे। आइ देखी लड़कियों के तोरा पीट देलकू। से तो एखन दोसर आदमी पीट देतौ न। हाँ। चल है, माफी मांग। अपने लाज लगैत रहे यार। एकरा सबके तो मतलब तो बात कह देली न। हाँ, हे। हे, हे। हमरा सबके माफ कर दू, माफ कर गलती दू। भऽ गेल। अब माफी गरिदिनु। कर दिनु। ल ल भैया, ठिकै छ, बुझलो आब तू अब सब? अब दिमाग खुल्नु भयो? हाँ, अब हम सब सब दिन ओहि लेटरिंगे में झाड़ा फिरबी आब न। टॉयलेटे में झाड़ा फिरी। साँच्चीमा? हाँ। हुन्छ त, ल जाम, ल जाम, ल जाम।